सब्जी ले ले जाओ। हँ हँ, सब्जिए लेबै। तऽ ले न। से तऽ लेबे करबै, तऽ झाँपना छी। झाँपना छै दुआरे गर्दा पड़तै तऽ ए तब नहि बिकैत रहै छै। उघार ने देखबो तब ने लेबो। उघार पर देखबह तब लेबह। तऽ बगैर देखने लए लेबो, कथी कथी छै ओहि तरमे? कथी लेबह तोहाँ से कह ने पहिने। एगे कोबिए टा देखै छियौ, आलू छौ बगलमे। एगे आलू छियौ? ओ आलू छै, ई कोबी छै, कथी लेबह? आ आओर चीज नहि छौ? छै आओर चीज, आओर चीज झाँपि के राखने छी। ए तऽ उघार ने देखबो तब ने लेबो। ए उघारबै देखबह तब लेबह। तऽ तऽ लिअ, उघारि दै छी, देखलह? ए ठीके छौ। ठीके छै ने? ए उघार ने के। कते उघार नहि रहबै? उघार नहि ने रहबै तऽ देखबै तब ने लेबै। आब उघारै छी, झाँपै छी, आब ओहिमे कीड़ा लगल है। ए तऽ उघारि के पहिने देख के तब चाही ने। तऽ ओहिमे कीड़ा लगल है कहीं। कीड़ा ओ कीड़ा मकोड़ा सब खा लेबै। हे देख ले। ओहिना देह छै। तऽ देखा ने तऽ। बढ़िया बढ़िया चीज खेना छियै से बात। ले ले। बुझली? देखो। कथी तोरो कथी सामान बढ़िया छौ, ताहि दुआरे बैठल, नहि तऽ एहन एहन तरकारी वाले लग हम नहि बैठै छियै। लेबह से कह, नहि लेबह से कह। तऽ तोहर मन होइ छौ जे नहि लेतै? तहिना गप करै छै, उघारि देने छै, हमर गर्दा से भरतै ने। ए ठीके छै। इहो बैगने छौ गे? तऽ ओ बैगन नहि छै तऽ कथी छै? केना ने केना भए गेल छौ। हौ। हँ। बैगने लेबह? बैगनो लेबै, सब कुछ लेबै। कथी कथी? कते उघारबै हौ? लै छ खाय ना, कहै छै उघार। ए, उघार। लेबै लेबै लेबै। गे एहिमे से टप टप चुबै छौ गे? कथी चुबै छ हौ? पानि। तऽ पानि चुबै तऽ धोइ के राखल छै तऽ पानि नहि चुबतै? एते पानि छीट दे बैगन पर। तऽ गे, अथी मोले जाइ छै, नहि ई देखै छै? चोकटि गेल छौ, चोकटलहा नहि लेबौ। तऽ कथी लेबह तों? बैगन लेबह? हँ, फुल्ला निकाले मे हौ से। एना सुनऽ कहै छ। की? बैगन लए कऽ की करबह तोहँ? बन्धा कोबी लए ले, फायदा करतौ ओहिमे। बैगन आब खेबै हम आ बुझबी तोही। ओ नीक हेतौ, आइ काल्हि नया तरकारी छै ओ। साइज लेकिन ठीक नहि छौ। नहि छौ तऽ नहि साइज लए, छोड़ि एहिसँ दह। नमहर नमहर साइज रहितियौ ने। तोरा बाड़ी मे ठीक होते होते से। हमरा बाड़ी मे नहि फड़ै छै कोबी, फड़तियै तऽ मोले ले लाबितियै। हँ तऽ नहि लेबह तऽ हटाबऽ, झाँपै छी। टमाटर बड़ लाल छौ गे। तऽ लाल नहि रहतौ ई कथी छी? तोरे नहि लाल छौ। हमर लाल छै से? ओहिना लगै छै। हँ, लेबह से कह, ओते नहि बात। लेबै? करना बैठमे। नीक से उघार नहि गे। देखा, पूरे उघारि देला हौ। तऽ पूरे नहि उघार तऽ फेर अथी कोबी दे आधा किलो। तब कहै छै रसे रसे उघारे तऽ उघारे। हे, ई सीधा फैल पर कल चलि छौ। जाइ छै। तऽ कोन लेबह से कह। फल कलहा नहि सक, जे कसगर छौ से दे। जे कसल छै से देबह? तऽ फैल तेना कलहा नहि। कह ने। टाइट वाला दही ने गे। टाइट वाला मांगने छौ हँ ने? टाइट वाला दे, फल कलहा नहि दे। हे, ई टाइट छ ने, ई फलकल नहि छौ। हँ तऽ से दे। घरमे ने बजे, हमरा घरमे घरनी बड़ा गड़बड़ छै। और कथी कथी देबह से कह। मरचाइयो दही सोझका। ए, मरचाइयो सोझका? पेड़बो खेबह तऽ फायदे हेतौ। पानि चुबै वाला नहि दही। हैया दै छौ सोझके सोझका दै छौ। हँ, सोझके सोझका दही। और कथी कोबियो तऽ कथी सब लेबह से ठीके। कह। कमतीमे एहन साइज रहना चाही। एहन मरचाइ देबो तऽ हेतौ हँ, ने? दही। और चाही? नहि, मरचाइ नहि दे, बेसी मरचाइ नहि खाइ छियै। और बीख कथी लेबह? बीख लहरै छै। टमाटर दे, ठंडा रहतै। हँ, कए टका भेलौ? कए टका भेलौ? 100 रुपया भए गेलौ। 100 रुपैआ? तऽ फूल कोबी लेलह, 70 रुपया किलो तऽ वएह छै। ले ले, साँझमे आबि पैसा लए जेला। साँझमे ओ पैसा लए जेबह? पैसा नहि छै। पैसा एते दिअ पड़तौ। आब जा, साँझ ही लए जेबो। हम घर तर नहि देखने छी, हम हे। साँझमे जेबह। ओकर घर नहि देखने छी? ककर घर? राम खेलना घर। ओकर घर देखने छी। ओकरे बगलमे हमरो घर छै। ओकरे बगलमे छ? ओकरा पूछि देबी, भए गेलै, नहि कोनो टेंशन। ला ने तू। बोहनियो नहि जे भेल छै तोरा, ओहिना दए देबह? अरे बाप रे, गे, कतेक दै छियै? हमरा देबी तऽ खराब भए जेतौ। खराब नहि हेतै तऽ? कथी खराब भए जेतै? तोरा जे दए देबह, घर दुआर नहि देखने छै तऽ हम केना कऽ जेबै पैसा आब यहाँ ने तू ओकरा पूछि देबी ने ककरो। के चारि टोलमे नामी छियै हम। तू हमरा बुझै छी? तू मामूली आदमी छियै, हम चारि टोलमे नामी छै। ला ला, खाना आबि तोरा। काल्हि फोन ना होत नहि। अखनी एसियम वाला भाईजी एतो, तुरंते तोल दे देबी आ पैसो ना मांगे सकबी। पैसा नहि मांगबो ओकरा से, ओ हाँ। महाराज छै से। महाराज छौ, किछु खा नहि गेलियै। पछाड़ी करैत करैत तऽ तोरा पूरा हटिया घुरै छौ उ। ला ला ला, आब ला। पैसा दिअ पड़तौ। ले दिहे गे, कते टेंशन दे। घर पे बोलै ल। तऽ नहि अभी तऽ हमरे घर पर अभिये दै ल। अच्छा, हम ही दै ले चलि बोले। हाँ, हम नहि बोलै ल, चल। ले, ठीक है। सब तरकारी लए कऽ उधारिये चलि जाइ छै, ओहिना छोड़ि दै छै, झाँपियो के नहि राखै छै।